कहलहुँ की हम जे छै से खेतसँ आबै छी बुझलियै हँ एकटा हाँस के देखै छी मुँहे अथिए टेढ़ भए गेल छै देखै छी देखै छी एना के टेढ़ भए गेल लोल मारि देलकै एकरा बगुला हँ हम जाइ छी हाँस के जे छै बढ़िआँ से देखैत रहबै सब दिनके 10 टाका अंडा दै छै चाटैमे केहन लगै छौ तलाक सिना तैर के खा जाइ छी एते देखलियै देखो ओकर आँखिए टेढ़ भए गेल एकटा आँखिए चलि गेल छै हँ देखलियै एकरा कतऽ जाय लगबै अङ्गनासँ एकरा खोरमे कऽ दए देबै खंघारि कऽ आ कोइ अङ्गना अगर आबै तऽ वर्णन नहि करऽ लगिए जे हमर घरवला एहन एहन सीधा कहि दियै नहि छै अङ्गनामे बुझलियै आइ जे भेट गेलै पैसा लेने बिना देखी दुआर में ट्रैक्टर गाय माल भैंस बहुते मात बढ़ हमर पैसा लेला 4 बरस भेलै दै के नाम ले आइ भेट जाउ ने खाली आइ रामलाल रामलाल रे देखै छी बोलै छै रामलाल नहि सुनते जाइ लए पड़तै केना छी अहाँ कते दिनसँ अहाँ फोनो नहि करै छी की हल्ला करै छी रुकू तऽ तखन से हल्ला करै छै रामलाल नहि छै कथी के रामलाल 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 आज को मोड़ तोड़ गेलै या कोन काम से रामलाल से कहै छै तखन से बाप माता कोई संस्कार नहि दै छै तोरा एहने बस जेठ बर से तऽ केना बाजै छै तू सिखेबा ए बुचिया कहि ने ओना बाजै छै कते जोर जोर से हल्ला करै छै देखियौ नहि तऽ सुनै छै बेटी कोनो संस्कार नहि सिखाबने छियै अहाँ संस्कार के बात की नहि खातिर करू अंगना आयल छियै? अहूँ तऽ छोट से विस्तार से बाजै सकै छियै ने हम तऽ आरामे से बजै छी रिश्ता मस्त रहल तऽ आदमी केना होइ छै मूड जहिना बाप फटा तहिना बेटी हे हमर बाप के बेसी फटाफटा नहीं कह न तऽ आँखि निकाल के गुल्ली खेले लागबा ए इएह छी तमीज अहूँ तऽ ओकरा उकसाबै छियै तऽ तब ने ओ बाजै छै तमीज सिखाबे आब तोहर बाप 25,000 लेला 4 बरस भेलो तऽ की भए गेल 25,000 नहि लेलक कोनो 2 लाख तऽ नहि लेने छ ने दैयो के क्षमता राखे के चाही ने क्या छोड़ी आबै छियै जाइ छियै रस्ता आइ काल्हि परसू चारिमा दिन की बात छियै ने तऽ दैये देतै ने कोन भागल जाइ छै तोर पैसा लए कऽ पैसा के जरूरी छै हमरा जरूरी छै ने तऽ काल्हि अइहऽ आइ नहि छै पापा घरमे जा चिकरे लए। तारीख पर तारीख ढोबे अछि का हे बाबू जेना ई धियापुता हमर छै अहूँके तऽ ओहिने छियै ने बच्चा से की लागै छै अहाँके जानै छियै ने हमरा से इज्जतदार फैमिलीके अहाँ टेंशन नहि लियौ अहाँके टका कतहु नहि जेतै अहाँके टका जल्दी हम अहाँके दिला भौजी टाइमो दैके तरीका होइ छै ने आइ काल्हि परसू चारिमा दिन ई नहि भेलै का खेती बाड़ीके समय छै ने वएह से ओहिना देर भए गेलै अहाँ जानै छियै ने अहाँ टेंशन नहि लू अहाँके कते पाइ समझाबै छी मम्मी छोड़ दे ना चुप ना तू चुप अहाँके भैया हमरा एकोटा नहि कहलको कि अहाँ से पैसा लेलियै छै हम दिलेबै अहाँके पैसा अहाँ टेंशन नहि लिअ भौजी यहाँ कहै छियै तऽ हम ठीक से मानै छियै लेकिन दोसर बेर आयब तऽ हम पैसा लैए के जायब से हाँ कहि दै तो छियै दोसर बेर एबा ना तऽ कनि धीरे से। रामलाल रामलाल कह के चिकर के नहीं अइहा हल्ला नहि करू लेब हेतै जाइ आबैत छी रहै इज्जत छै, साफ। लाज कहि दैयै ले बुझिया अपने से बड़ से ओहिने बात करे छै तोर पापा लग ओकर पैसा रहो तब ना आबै छै उ नहीं मम्मी पैसा मांगे के ना केकरो से तरीका होइ छै यार कोइ बुझबे नहि करै छै सब हल्ले करै छै देखी तऽ देखी तऽ माल जाल जे छै से दुआरि पर ओहिना खड़ा छै एहिना मानि सबके बैठा देने जे एक रति भूसी देबी लादि मे के तऽ नहि छौ नहि नहि तोरा अहाँ जे चाखने छियौ की खातिर आ धिया पुता के की खातिर हमर हाथ नहि चलै छौ तब ने कर आ हाथ नहि चलै छै मुंह चलै छौ खाय बेर में एक रहिया घींच दे कतनो खेबो रहिया तक दिहे पड़तो दिमाग खराब छै एकर जेना की केना ए पर हथुआ वाली छियै ये ए कोना छी मोट की गई देखै छी निकलै छै अंगना में गई विनीता गई थोथुना झाड़ि देबै आइ निकल तऽ तू ये ये बरहथवा वाली ये ये कोना छी गई मोट की गई धन धूसरी कथी भेलै कथी ला हल्ला कथी करै भेलै देखी तऽ मुँह ढन ढन ताकै छै माल जाल मुँह दिसन अपना एक रैया कैस लेने हेबियै देखी तऽ मुँह देखी देखी गाय के मुँह देखी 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 मुँह अखनी एना तऽ खिलेलियै छै ओकरा हम अखनी खिलेली है हाँ बाप रे खा पी के तऽ ढीस छी ढीसम ढीस एकटा बात कहू तऽ राजू भाई से कते पैसा धरने छी ले कुछ बोलबो नहि करै कथी भेलै अहाँ ले आबै रहियै तऽ आब भीतर की करै छै बाहर आउ ने बात करू ने हमरासँ कथी कहै छी कथी कहै छै कते पैसा धरने रहियै ओकरासँ ककरासँ राजू भाईसँ एहि घरके मालिक हमर छै कि तू छी घरके मालिक अहाँ छियै घरके मलकाइन हमहूँ छियै हाँ तऽ मलकाइन छी तऽ रह ले तऽ घरमे आबि के केकाबै छै हल्ला करै छै जे के हल्ला करै छै ओ राजू बाबू एलै रखने एकरा बाबू के कर्जा तर्जा नहि खेने छै नहि खेने छै तऽ ओहिने आबि के कहतै उ एनिया हमर टेंशन छै हम बुझबै ना तऽ हमरा टेंशन नहि हेतै चलू चलू अंगना अहाँके हम सब बताबै छै की भेलै कथी भेलै ए अंगना आ हाथ में पिन्ने छी कंगना अंगना की अंगना ले हरदम मजाक नहि करू एतऽ कुर्सी में बैठू सब बताबै छी अहाँके कथी भेलै से कहि दे ले बुचिया कहि तऽ अगर भला आदमी से ईमानदार छ तू तो उ रजुआ के पैसा जते लेने छ ओकर पैसा जल्दी से आगो तो फिरता कर दह ओकर पैसा उ आबि आबि के अंगना में आबि आबि के एकदम चिकरत रहै छै, हल्ला करत रहै छै। हमरा सब कोनो इज्जत नहीं छै ईमानदार के बेटी छियै ओनाहिते आ तू धिया पुता जी की बेसी नहीं बुझ जो नहीं जो ले सही बात तऽ कहै छै उ से बात हम कहि दै छियै कान में घुसा ला आब दोसर दोसर चोटी अयतऽ तऽ हम देखियौ अंगना में ओकरा हम की करै छियै हम जाइ छियै मम्मी समझा दे कनि बाबू के आ धिया पुता के तोरा कोन जरूरी छलो कहि दे के मोटकी के पैसा लेने छै हम थोड़े कहलियै वह रजुआ कहलकै रजुआ कहलका हाँ हमरा धिया पुता के कहि देलका हाँ गाँव में कतेक इज्जत छै हमरा सबके ओ आबि के काका के इज्जत सब बुरा देलकै हमरा सबके अहाँ नहि रे लेलियै तऽ ओ बोलतियै हमर घरमे आबि कऽ अहाँ गछनिए छियै ने आ बेमान छियै हम ओकरा धैर्य धारण सबूर संतोष नहि छै बेमान छियै हम तऽ अहाँके टका ओ ले ले तब ने ओ बोले एलै सब चीज आ मुँह धुइयाँ जकाँ करने छी देबै ने पैसा ओकर कहिया देबै आब कहने छै हम अङ्गना एबै तऽ पैसा लए कऽ जेबै नहि तऽ एते धरना देबै कहलकै तऽ आब कथी करबै हमरा से चल खेल ला पैसा जे हमरा हमरा टेंशन है एकरा आर छौड़ी के एकरा माय के कते ने टेंशन जेना इएह छै मालिक जेना घर थोड़े थोड़े टांग टूटल जाए काका रामलाल छो ने में हाँ हाँ एकटा बात काका तऽ एहिना बेटा के जन्म दै छै बेटा तऽ जन्म तऽ ठीके देखै आँय? छियै कि पैसा ले हमरा दौड़ाइ छौ दौड़ाइ छौ एकटा 25,000 गिरै के रख सक नहि छल तऽ यहाँ ट्रैक्टर भैंस के पालने छै हमरा पैसा नहि दै छै नहि दै छै तऽ हमर बेटा जन तऽ हमही जानू बेटा जानते ने हाँ। तू नहि कुछो बात करबी हाँ। आ ई बात सब नहि कहै छलै जे राजू जे आबै छै सब दिन पैसा मांगे ले से आब कहै छी तऽ सुनबे नहि करै छै जे जो ओकरे आइ हम सुनाबै छी जाइ छी अंगना में अंगने में छौ ने हाँ हाँ अंगने में छौ ले रामलाल रामलाल ए बौआ आबि गेलियै हाँ भौजी ले बैसू कतऽ छै आबो ने बाहर आबो अरे देखो कने नुका के रहै छियै घोसरल छै लुकाबै छै आउ ने कने डरै छियै अहाँ? पैसा लैत करा केहन छलो चलिए हाँसे बाजि के पैसा लेलियै अखन घोसरै छी की लुकाबै छी अहाँ डरै छियै किया पैसा ना लेलियै छै चोरी तऽ नहि करलियै छै ने तऽ कैले डराबै छियै हमरा सबके गाँव समाजमे इज्जत छै मान छै सम्मान छै आ दुनू पैसा ले प्राणी लै छै। कुछो कर आइ हम पैसा लेने बिना नहि जेबो बौआ कार्तिक महीना कतऽ से पैसा देते तोरा रे जतऽ से दे अहाँ सब हल्ला नहि करू कार्तिक कार्तिक कहते 3-4 कार्तिक चलि हे गेल बौआ अहाँ शान्त रहू अहाँ बैठे छी हम तऽ बैठले छियै अहाँ चिंता नहि हम करू पैसा लेने बिना तऽ हम आइ उठबे नहि करबै अहाँके पैसाके व्यवस्था भए गेलै अहाँ टेंशन नहि भए गेलै ने हँ अहाँ डरै छियै किया अहाँ बेईमान छियै हँ डरा के लुका के रहै छियै अहाँ हमरा से इज्जतदार फैमिली के छियै हमरा से इज्जत से रहै छियै समाजमे हम पैसाके व्यवस्था कए लेलियै हमर भाईके फोन करलियै तऽ ओ तुरंत हमरा पैसा भेज देलकै कहलियै समयमे पैसा देबै तऽ सब आदमी काम लागतै अगर समयमे पैसा अहाँ नहि देबै तऽ मरियो जेबै ने तऽ कोइ पैसा नहि दै छै ई बात सब बुझैत रहती देने रहती ने इज्जत सा से गर्व से छाती ठोके अहाँके पैसा दिअ ओकरा दै ने नहीं अहाँ दिअ अहाँ लेलियै छै तऽ अहाँ दिअ गर्व से दिअ ई नहि भेलै मर्दांगनी वाला बात शान से दिअ शान से ससुराल से पैसा नहीं देती और तो नहीं देती तू हमरा पैसा ओ हमरा आर का बेमान छै रो हमरा आर का ईमानदार थोड़ी छै बेमान छै तो ही टा छी अथी ईमानदार अतेक दिन भेलै 2-4 हजार रुपया थोपि देती तऽ नहि तऽ जाइ छियौ अहाँके पैसा भेलै ने हँ भेलै हँसते जाउ अहूँ टेंशन नहि लिअ हमरा से इज्जत से बैठलिए छै, इज्जत शान के चलबे हमरा से। कने टेंशन ले, चलो चलो खाना। ईमानदारे छलिए की सामा में जे छै से लड़खड़ा जाइ छै लोग। ना समय में नहीं दिए छै तऽ एहने होइ छै। हे देख, हे। पैसा लऽ कऽ मोरी हस हार जो पैसा टेंशन बाप बाप करैत रहै छी। सादर प्रणाम दर्शक भगवान, अखन जे अपने सब वीडियो देखलिए यऽ, वास्तवमे ईमानदारी धनिकके संकेत छी। आइ तक दुनियामे जे ईमानदार छै भगवान ओकरा कोनो चीजके कमी नहि देने छै। ताहि दुआरे विनम्रताके साथ अपने सबके कहऽ चाहब, किछु भए जाय अपन ईमानदारी नहि गुमाबी। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।